नमस्कार, हम छी जयंत आ अहाँ देख रहल छी मॉडल खबर। कार्तिक 10 गते जनकपुर धाम में भूमि फोक फेस्टिवल के आयोजना होबय जा रहल छै। कोन उद्देश्य के संग भूमि फोक फेस्टिवल के ई दोसर संस्करण के आयोजन भऽ रहल छै आ संगे ई आयोजना में कते चुनौती छै या पछिलका वर्ष के समीक्षा लगायत के विषय में बातचीत करऽ के लेल हमरा संगे छथि भूमि फाउंडेशन के संस्थापक रंजन झा जी। रंजन जी, ई भूमि फोक फेस्टिवल आयोजना करऽ के उद्देश्य की? सबसँ बेसी महत्वपूर्ण बात जे सङ्गीत सबके मौलिक अधिकार छै, नहि? सङ्गीत एकटा बहुत बड़का आर्ट फॉर्म छै। हम एतऽ जनकपुरसँ सम्बन्धित भेलाके कारण हमर फील्ड सेहो इएह हइ, हम सङ्गीतकार छी। तऽ बहुतो दिनसँ देखै छी जे एतऽ एहन अपन संस्कृति या अपन पहचान झलकी नहि करी कार्यक्रम सब कनि बहुत कम होइ छै। हेबो करै छै तऽ एते बढ़िआँ स्केलपर नहि होइ छै जे सब आदमी बुझै, सब आदमी आबै। तऽ एकटा बुझू ने, एकटा पूरा अपन समुदायके एकठमन लाबऽके आ एकठमन लाबिकऽ एकटा बढ़िआँ की कहै छै, एकटा बढ़िआँ सबके एकटा अनुभव होइ, नहि ताहिके हिसाबसँ ओ सोचिकऽ हमसब भूमि फेस्टिवल शुरू केलियै। आ दोसर उद्देश्य एकर की छलै आरो, जे हमर सबके जे अपन सबके संस्कृतिके जे बाजा गाजा छै, गीत सङ्गीत छै, तकर संरक्षणमे कनि त्रुटि छै। ताहि दुआरे की भऽ रहल छै जे धीरे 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 बहुते चीज सब लोप होबऽके अहाँके कगारपर छै। तऽ दू चारिटा एहन एहन अवधारणा सब सोचिकऽ हमसब भूमि फेस्टिवलके आयोजन शुरू केलियै। खाली फोक गीत सबके मात्रे अहाँ सब फोकस केने छियै ई फेस्टिवलमे कि की आन आनो आ संगे मैथिलीके की केना छै? तऽ फोकस सब सबके केने छियै, लेकिन मेन फोकस रहतै अपन अपन मैथिली संस्कृतिवला जे गीत सब छै तकरा बचाबऽके। सबके एहि दुआरे राखल जाइ छै जे एके बहानासँ लोक ओहो देखतै, ओहिके बहानासँ लोक इहो देखतै। तऽ एके बेरमे की होइ छै, जेना बाहरके केओ आदमी सब एलखिन, ओ एतऽके गीत सब देखऽ पेलखिन एहि प्रोग्राम सबके मार्फत, आ एतऽके आदमी सेहो बाहरके आदमी सबके अहाँके प्रस्तुति देखऽ पेलखिन। एकटा बुझू ने, एकटा एक्सचेंजके तरीकासँ हमसब एकरा समावेशिता बुझू ने, नेपालेमे छी अपने सब तऽ सब लैंग्वेजमे भाषामे सेहो सब भाषामे वेरिएशन रहतै, लेकिन उद्देश्य ई रहतै जे अपन संस्कृतिके एकटा बुझू ने जे एकटा जतेक संरक्षण चाही ताहि अवस्थामे लऽ आबि कऽ एकरा हमर सबके जतेक अहाँके बजाबऽवला इन्स्ट्रूमेन्ट सब छै, जेना बाजा सब छै ने, ओकरा सबके सेहो सम्वर्धन करी। आ तकर बाद एकरा धीरे धीरे एकरा आजीविका, जे आदमी सबके आजीविका छै म्यूजिक, तकरा सबके सेहो सजीलो होइ, नहि ओ बचेलाके बाद तऽ धीरे धीरे हेतै। लेकिन हमरा तऽ नीके लागि रहल छै जे बुझाइए जे कोन ठीक ठीके कोन ठाक कोन शुरू। कोन कोन भाषाके रहतै ई फेस्टिवल? एहिबेर एहिके एहिबेरके फेस्टिवलमे छै मैथिली छै, मैथिली तऽ छेबे मैथिली तऽ करै। ऑब्वियसली जी। रहतै। जी, मैथिली छै। मैथिलीमे रंजना झा छथि अहाँके पटनाके डॉक्टर रंजना झा, ओ ऑल इंडिया रेडियोके उच्च ग्रेडके कलाकार छथिन आ बहुत पहिलेसँ ओ मैथिलीमे बहुत बढ़िआँ काज कऽ रहल छथिन। दोसर नेपालके लिम्बू समुदायसँ झुमा लिम्बू कहिके छथिन, ओहो लिम्बू आर्ट आ कल्चरमे बहुत बढ़िआँ काज कऽ रहल छथि, देश विदेशमे हर जगह परफॉर्म कऽ रहल छथि। ओसभ एकटा उदाहरण जकाँ छथिन ने, तऽ ओहने अपनहु सब एतऽ कयल कऽ सकै छी। एतऽके जे आर्टिस्ट कम्युनिटी छै तकरो हमसभ बहुत दूर तक लऽ जा सकै छी। तऽ से सब सब सोचिकऽ सब आर्टिस्ट सबके बुझू ने जे एकेठमन भेला पारिकऽ केओ तले माथि नहि सोचिकऽ सबके एकेटा स्टेज शेयर करके एकटा वातावरण बुझू ने जे जनकपुरसँ के सब रहथिन यानी? जनकपुरसँ एहि बेर मिथिला नाट्य कला परिषद छथिन सहभागी। हुनकर सबके केहन केहन प्रस्तुति रहतै? हुनकर सबके प्रस्तुति अखन हमरा सबके ओतेक क्लियर नहि अइ, कैलाकि अध्यक्ष हुनकर परमेश झा जीसँ हमर सबके बात भेल छलए। तऽ दूटा चांस छै, एकटा तऽ या तऽ गीति नाटक कयल जा सकैए या तऽ किछु बुझू ने गीत गान के प्लानिंग छै हुनकर सबके करऽ। पछिला वर्ष सेहो अहाँ सब आयोजना केने रहियै, कतेक चुनौती छै ई एहन आयोजना करऽमे? लोक कहै छै जे साहित्यिक कार्यक्रम चाहे कला सम्बन्धी कोनो कार्यक्रम करऽमे जनकपुरमे खास कऽ कऽ बहुत दिक्कत छै, लोक चन्दो नहि देबऽ चाहै छै आ पूजा करियौ तऽ भेट जायत, लेकिन एहन कार्यक्रम सब नहि। कतेक चुनौतीपूर्ण छै? चुनौतीमे सबसँ बड़का की छै जे हमरे कार्यक्रम अइ या हमरा लेल अइ से पहिले आदमीके बुझाबऽ पड़तै, कैलाकि देखऽ कालमे तऽ सब आदमी अबै छथिन नहि, तऽ ओ तऽ नीके बात छै, सब आदमी अबै छथिन, लेकिन अपने कार्यक्रम अइ आ एहिके लेल केना नीक कयल जा सकैए, एकरा आरो केना बढ़िआँ बनायल जा सकैए। लेकिन आदमीके जनरली कॉन्सेप्ट कथी रहै छै, ए म्यूजिक त्यूजिक छै, हमसब तऽ ओतेक नहि सुनै छी, कहऽ लए तऽ लोक कहै छै, लेकिन सुनऽ लए तऽ सब आदमी सुनै छै। आ सङ्गीत एकटा एते बढ़िआँ स्ट्रॉन्ग मीडियम छै जे अहाँके बहुते चीजके अहाँके ठीक करऽके एहिमे सामर्थ्य रहै छै। जेना एकटा अपन सबके समुदाय बुझि लिअ जे एकेटा एकटा ई भूमि फेस्टिवलके लेल एकठमन एकत्रित होइ छै, तऽ ओतऽ हमसब बहुत मैसेज दऽ सकै छी अपन समुदायके बहुते चीजके बारेमे। जेना अपना सबके कहू जे संस्कृति बचाबैवला एकटा बात भेबे कयल, दोसर बात कथी भेल जे अहाँके अपना सबके जे अखन ग्लोबल वार्मिंग छै, ओहिके कारणसँ बहुत दिक्कत भऽ रहल छै एतऽ तराईमे, स्पेशली कऽ कऽ जे चूरे भावरमे जे अहाँके उत्खनन छै अवैध, तऽ ओहो चीज सब लोक नहि बुझै छै। साउंड प्रोड्यूस एतऽ पॉल्यूशन छै ने, भरि दिन पे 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 बजिते रहै छै अहाँके, ओहिसँ कथी होइ छै, स्कूल सब डिस्टर्ब होइ छै, अहाँके हॉस्पिटल सब डिस्टर्ब होइ छै। तऽ सब कम्युनिटी एकठाम एतै तखन किछु बात जे हमसब बतियेबै तऽ ओ लोक नीकसँ बुझतै ने। तऽ बहुतो तरीकासँ भूमि पछिला वर्षके केना के समीक्षा करऽ चाहबै? पछिला वर्ष आयोजना केने तऽ पछिला वर्ष तऽ पहिल रहै, पहिल संस्करण रहै, लोकसभके बड्ड नीक लगलै। हमरा सबके आर्थिक किछु दिक्कत भेल, लेकिन ओहिके अलावा कोनो हमसब नहि देखलियै जे तेहन चुनौती। रिस्पॉन्ड केहन रहै? रिस्पॉन्ड बढ़िआँ रहै, रिस्पॉन्ड बढ़िआँ रहै। एतऽके बुझू ने बहुतो दिन तक लोकसब फोन कऽ कऽ हमरा कहैत रहै जे बहुत बढ़िआँ कार्यक्रम भेल, बहुत बढ़िआँ रहल। एहन होइत रहै से सबके रहै छै चाहना, लेकिन ओहिके करऽके लेल एकटा जे टीम चाही, तऽ हमहूँ सब धीरे धीरे टीम बना रहल छी, धीरे धीरे सबकिछु भऽ रहल छै। एतऽसँ हमसब कथी कहै छी जे एकटा बुझियौ ने जे हमसब डिजाइन करै छी किछु, या हमसब मानि लिअ फोटोग्राफी भेलै, ऑडियोग्राफी भेलै, तऽ ओहोमे हमसब एतेक आदमी सब गोटाके यूज करै छी, कैलाकि अहाँके डिजाइनिंगसँ लऽ कऽ म्यूजिकसँ लऽ कऽ सब आर्ट फॉर्म करऽवला लोक सब एतऽ छै ने, तऽ सबके शामिल कऽ कऽ केना एतऽ एकटा चीज सब एके सङ्गे आबि सकी, अपने सब एहि चीजके केना बढ़िआँसँ बेस्टसँ बेस्ट बनायल जा सकी, तऽ ओ छै। ओहिसँ बेसी चुनौती तऽ की रहतै, चुनौती ओतेक खास जेना नहि छै। अर्थ अभावके बात केलियै, केना जुटबै छी? अर्थ अभाव जेना अहू बेर कऽ रहल छी तऽ केना कऽ जुटा रहल? तऽ एहिमे वएह छै जे एहिमे हमरा सबके बुझू ने 6-7 महीना 8 महीना पहिलेसँ लागऽ पड़ै छै नहि। आब केओ आर्थिक रूपसँ अहाँके सहयोग करत तऽ अहाँके हुनको सबके बहुते टर्म्स कंडीशन रहै छै ने, तऽ अहाँके सेमिनार वेबिनार करऽ लए लोक पैसा दऽ देत, लेकिन सङ्गीत जखने अबै छै ने तऽ ओ हमर विषय नहि अइ कहि कऽ लोकसब कनि हटक हो जाइ छै। तऽ हमसब की कोशिश कऽ रहल छी जे सङ्गीत अहाँके विषय नहि अइ तैयो एकरा केना बनायल जा सकै ओ चीज, कैलाकि सङ्गीत तऽ एकटा बुझू ने एकटा मीडियम छै। जेना अहाँ बहुते वर्षसँ सङ्गीतमे लागल लोक छियै, आ ओना मिथिलाके कहै छी घर घरमे सङ्गीत छै, तैयो एहन जर्जर अवस्था किया? ओ शुरुएसँ छै, जेना हमही सङ्गीत घर घरमे छलै सङ्गीत अपना सब। हमहूँ सब जेना हमहूँ शुरू जेना केलियै तऽ हमरो आसान नहि रहै करऽके, तऽ हम तऽ बुझियौ ने जब करिते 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 आजीविके हमर इएह भऽ गेल, तब लोक बुझै छै जे ठीक छै, नहि तऽ लोकके तऽ डाउट होइ छै ने जे गीत तीत बजाबै छै, गीत गबै छै, तऽ रिस्क बुझाइ छै आदमीके ने। ताहि दुआरे आदमी सब की करै छै, धियापुताके कनि गीत सङ्गीतमे जाइसँ रोकै छै। लेकिन अगर हमसब देखबै, एग्जाम्पल देखबै तऽ ललित जी भेलथि आओर हमर प्रवेश मल्लिक भेलथि साथी, हमसब सब तऽ म्यूजिकेमे लागल छी, हमसब तऽ नीके कऽ रहल छी। तऽ बहुते गोटेके आइडलो छथिन ओ सब जिनकर नाम कहलियै। रिस्की बात ओते नहि छै, लेकिन वएह छै बढ़िआँसँ लागऽ, लगनशीलतासँ लागऽ पड़ै छै, ईमानदारितासँ लागऽ पड़ै छै, आधा सीधा चीज कऽ कऽ नहि होइ छै, पूरा पूरी लागऽ पड़ै छै। ओहिके लेल कथी होइ छै, ओहिके लेल अहाँके शिक्षा सेहो चाही। आब एहि फील्डमे हम काज कऽ रहल छी तकर जे सम्बन्धित शिक्षा छै ओकरो हम ग्रहण करबै नहि, तऽ सब चीज मिल कऽ होइ छै। एहिबेर कोन कोन लोक सङ्गीतके बेसी प्रायोरिटी दऽ कऽ किने सेलेक्ट केने छियै कि कोनो लोक सङ्गीत एतै तऽ? नहि नहि, एहिबेर हमसब देखियौ भाषागत रूपसँ देखबै तऽ मैथिली छै, तकर बाद लिम्बू छै। लोको सङ्गीतमे छै ने अपना सबके जे जेना रसन चौकीके बात केलखिन वाद्य यंत्रमे, तही किसिमके सेलेक्टो केने छी जे एहिके जगह देल जाय एहिबेर? हँ हँ, रसम चौकी पिछलो साल रहै, अहू साल छै, अहू साल छै। एहिबेर हमसब झरी झरी डांस जे होइ छै सेहो कऽ रहल छी नहि, ओहो सब अपने सबके संस्कृति छै, मैथिली संस्कृति छै। तकर बाद अहाँके की कहबै जे मैथिली गीत सब सोहर समदाउन सब जते होइ छै, रंजना झा जी ओहे सब गीत सब गेता, मिनाप सब सेहो देखियौ पता नहि की आब गीति नाटक करै छथि कि गीत नाद मात्रे करै छथि, से हमरा एखन क्लियर नहि अइ, लेकिन एकटा बुझू ने एकटा बढ़िएँ बैलेंस रूपसँ एकटा आर्टिस्ट सब जते छथिन 12-15 टा ग्रुप छै, तऽ हमरा बुझाइए जे एकटा नीके बनिके एतै पूरा पैकेज जे रहतै ने से बहुत बढ़िआँ रहतै, सब वर्गके लेल रहतै। युवा पुस्ताके लेल एकटा सुशांत घिमिरे कहि कऽ छथिन, ओ बहुत फेमस छथिन, तऽ हुनका सबके लेल ओहो छै। हर वर्गके लेल, आदमीके लेल, अन्य भाषा भाषीके लेल छै। सब सबके लेल छै। जी। जी, समय देलहुँ ताहिके लेल बहुत बहुत धन्यवाद। हेतै हेतै, बहुत धन्यवाद।